Hello guys, welcome back to मैंने ब्लॉग। तो आज एक और भोज का ब्लॉग लेकर आप सभी को बीच आ चुका हूँ। आज भोज है एकादशा का, अपने दियाद में एकादशा का भोज। आप लोगों ने पहला पार्ट देखा होगा और ये दूसरा पार्ट होने वाला है। धमगिज्जर भोज होने वाला है, आज का सकरौड़ी का भोजन होने वाला। आप लोग बने रहिएगा पूरा एंड तक, मज़ेदार भोजन वाला है, क्योंकि इस भोज में भयंकर बारिश हुई है आज और बारिश में हम लोग भींग भींग के पूरा एकदम परसे हैं, लोगों को खुआए हैं। तो बने रहिएगा ब्लॉग में अंत तक और मज़ेदार ब्लॉग होने वाला है और मज़ेदार भोज भी होने वाला है। मेरे ख्याल से आप लोगों ने अभी तक इस तरीके का वीडियो, इस तरह का मिथिला का भोज का वीडियो, मिथिलांचल का वीडियो कभी नहीं देखा होगा यूट्यूब पर, पूरा यूट्यूब हिस्ट्री में। तो अंतिम तक जरूर देखिएगा अंत, और अंत में कमेंट में जरूर बताइएगा कैसा लगा आप लोगों को ब्लॉग। तो चलू शुरू करी का ब्लॉग बिना कोनो देरी के। देखियो सब चीज एकदम तैयारी कंप्लीट भऽ चुकल छै, आब भोज शुरू भऽ चुकल छै। देख रहल छियै एकादशा दिन का भोज शुरू भऽ चुकल छै। आजुका फोकस हेतै सकरौड़ी पर। अहाँ सब बुझिते छी जे कि एकादशा दिन सकरौड़िए पर फोकस रहै छै की। आ हमर देखियौ पहिल बैच जे छै टेबुले कुर्सी पर चलतै, नहि तऽ अहाँ सब कमेंट मे ई नहि कहबै जे कि मिथिला मे नीचा मे बैठ के पलथी मारि के खाय के व्यवस्था छै। दोसर बैच से नीचे मे बैसल जेतै, लेकिन पहिल बैच मे देखियौ केना बूढ़ सूढ़ सब छथिन तऽ नीचा मे बैठनाइ बैठे मे केना दिक्कत होइ छै, ताहि खातिर पहिल बैच टेबुले कुर्सी पर चलतै। आ ब्लॉग बना रहल छै केओ और, बुझलियै ने, वीडियोग्राफी हम कनि परसै रही, दियाद रहियै, दियादी फरियाबऽ पड़ै छै, नहि तऽ कहतै सार ब्लॉगिंगे खाली करै छै, काज धन्धा किछु नहि करै छै, तऽ कनि दियादमे परसै पड़ै छै। देखै छियै, देखियौ आब हमहूँ देखियौ परसै परसि रहल छी, वीडियो केओ आओर बना रहल छै। देखै छियै हम दालि परसै छी, दालि सबसँ जे दालि दालि छै तरकारी, तरकारी परसि रहल छी, बुझलियै ने। देखियौ एते परेशान भऽ गेल छी हम, थकान यऽ एते देहमे, हमरा पतो नहि चलि रहल यऽ, बुझलियै ने। 2 दिन बहुत खटलहुँ यऽ, बुझलियै। आ देखियौ एम्हर कूलर लागल छै तऽ साँय साँय एकदम हवा आबि रहल यऽ। एम्हर देखै छियै एक आधटा लोक सब गामके चर्चेमे छथि की कोना बनलै यऽ, की कतऽ व्यवस्थामे की कमी छै, सब एकदम देखैवला, बुझलियै ने। देखैयोवला लोक हेबाक चाही 4-5 टा, नहि तऽ पता कोना चलतै कि की कोन ठमा की दिक्कत छै, की समस्या छै। देखै छियै एम्हर आ टेबुल एना करके ई सब लगेलकै जे बीचमे घुसिके परसनाइ मुश्किल छै। कनि एम्हर ओम्हर हेतै तऽ लोकके देह पर तरकारी गिर जेतै, तकर बाद तमसायत अलग। आ एकादशा दिन जकरा फोकस रहै छै सकरौड़ी, देखै छियै सकरौड़ी आबि गेल छै। आहा देखियौ मखाना दूध लाजवाब सकरौड़ी, सबसँ फेवरेट व्यंजन अगर कोनो है तऽ सकरौड़ी। तऽ रसगुल्ला तऽ देखियौ सबके रहै छै, लेकिन सकरौड़ी आहा हा जकर वर्णन नहि करल जा सकै। देखै छियै सबके इंतजार है सकरौड़िएके। तऽ सकरौड़ी देखियौ आबि गेल छै, सकरौड़ी परसा रहल छै। आ टेबुल कुर्सीमे कनि परसैमे दिक्कत होइते छै, किएकि देखियौ झुमि झुमिके इम्हरसँ उम्हर जाके परसा पड़ै छै। ककरो देह पर गिर गेल तऽ अलग तमसा, एना नहि परसै छै, एना परसै छै, ओना नहि परसै छै, एना परसै छै, सब रङ्गके गप होइ छै, बुझिते छियै अहाँ सब। देखै छियै एकदम सकरौड़ी शुरू छै प्रश्न, एम्हर गपो सब चलि रहल छै, हँसी मजाक सब रङ्गके। मिथिलाके भोजमे जानते छियै भोजन तऽ चलते छै सङ्ग सङ्ग गपो, यानि कि पचेबो करै छै भोजनो चलै छै, गप होइ छै तऽ पचै छै, तकर बाद फेर भोजन चलै छै, बुझलियै। देखै छियै एकदम पूरा माहौल सेट छै, एकदम सब इंतजारमे छथि जे कखन सकरौड़ी एतै घिचबै। भात तात देखै छियै सब एकदम सटाके बैसल छथि, बस इंतजार छै जेना सकरौड़ी एतै तुरन्त एकदम घीच देना छै, बुझलियै ने। एम्हर देखियौ बिल्डो चा एकदम परसि रहल छथिन सकरौड़ी। देखै छियै करौछ एते टाके जे कि एके करौछमे एकदम 5-6 कर भए जाइ छै। देखै छियै देखियौ करौछे टा तऽ पैघ छै जकर चर्चा नहि करल जा सकै। परस तब बढ़िआँ। दू बेर हम कहै छै। अरे आब नहि एतै। आ इम्हर देखियौ इम्हर बच्चा पार्टी के गैंग छै। बच्चा पार्टी समझ के ई नहि बुझबै जे कि कम खाइ छै, इहो सब एकदम घिचै मे एकदम जगह जोड़े नहि छै घिचै के, लेकिन घिचा लागत तब एकर सामना मे बड़का बड़का लोक सब फैल छै। देखियौ देखियौ अनेरवा के हाथ दए देत बीच मे, जबरदस्ती खेतै से नहि होइ छै। हमरा बड खराब लागैया जे बीच मे हाथ दए दैया, नहि लेबै नहि लेबै, बड नीक लाग, बड खराब लागैया। कम से कम 5 करोड़ लियौ ने, तकर बाद ने बुझब जे भोज खाय लेलहुँ। दह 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 हम वीडियो बनबै छियै, दह दह। आब देखियौ जेना अहाँ सब कहने रही कि पहिले बैच टा टेबुल कुर्सी पर खायल जेतै, बाकी दोसर बैच देखै छियै एकदम नीचा ई पंडाल मे नीचा मे व्यवस्था करल गेल छै। देखियौ आब सबगोटा बिजाव भऽ गेल छै तऽ आब अन्दर मे चलिए रहल छै टेबुल कुर्सी भोजन, आब इम्हरो व्यवस्था भऽ रहल छै, सबगोटा जा रहल छथिन भोजन करे के लेल। देख रहल छियै कनि पानि पड़लै तऽ कादो कादो नीचामे थलकीचड़ भऽ गेल छै, बाकी अन्दर एकदम पूरा चकचक यऽ। देखियौ सबगोटा अपन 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 स्थान ग्रहण करथिन। देखै छियै देखियौ आ ई बच्चा सब छै ने अनेरो के इम्हर से इम्हर टबुआएत, बुझलियै, एकरा से अनेरो अगत पानि रहै छै देहमे। बोलै छियै। सब बना लेबै। आब देखियौ इम्हर पतरी गिलास प्रश्न शुरू छै। हमरा इएह भोजन नीक लागैए, बुझलियै, एकदम नीचाँमे पलथी मारि कऽ खायमे आओर परसैयोमे बड नीक लागैए नीचेमे। आ टेबुल कुर्सी पर खाइयोमे दिक्कत होइ छै आ परसैयोमे दिक्कत होइ छै, किएकि देखियौ टेबुल कुर्सी पर बैठबै तऽ अहाँके पाएर मोड़ल रहत, बेसी खींच नहि सकबै। आ नीचाँमे पलथी मारि कऽ एकदम जते मन तते खींच सकै छी अहाँ, बुझलियै। देखियौ पतरी गिलास परसा रहल छै। आब जेना जेना लोक सब आयल जेथिन तेना तेना बैसल जेथिन। पीछाँमे स्थान अखन खाली छै। देखियौ एते टा के पंडाल छै, एक बैच में अगर बढ़िया से बैठथिन तऽ 200 से 250 लोग आराम से ऐंठ जेथिन। दुनू बैच मिला के एक बेर में 400 450 500 लोग आराम से खा सकै छथिन, बुझलियै ने। देखै छियै आजकल के बच्चा एक एक बीत के बच्चा हेलो गाइस सब सीख लेलकै। हेलो गाइस देखै छियै, देखियौ हेलो देखै छियै। आब प्रश्न शुरू छै एकदम सब एक लाइन से दालि भात तरकारी, तरकारियोमे 3-4 वेराइटी सब जे, बुझलियै ने। आलू परवल मिक्स भेज, मिक्स भेज मतलब भेल जे कि सब चीज एकेमे सब तरकारी मिला के मिक्स भेज बनायल जाइ छै, बुझलियै। आ कद्दू छै, आ दालि छै, पापड़ छै, आ बैगनी छै, सलाद छै, एत वेराइटी छै ने पतरी भरि जाइ छै, बुझलियै ने। देखियौ खाली अहाँ सब देखले जाउ, एकदम धमगिज्जर भऽ जायवला छै, मजेदार भऽ जायवला छै। एहन भोज अहाँ सब हमरा ख्याल से यूट्यूब पर नहि देखने हेबै। मिथिलाके एहन भोज मैथिलीमे ओहोमे कतहु नहि देखले हेबै यूट्यूब पर। देखियौ एकदम सब एकदम एक लाइन देखै छै। आ पापड़ ओकर पीछाँमे बैगनी एकदम सुव्यवस्थित ढंग से एको रत्ती पूरा डिसिप्लिन के साथ देखै छियै। एको रत्ती 19-20 केओ करतै प्राग लप्पर खा लेतै, बुझलियै ने। एकदम बारीक से पूरा टंच छै, देखै छियै दुनू लाइन एकदम धेने छै। देखियौ बैगनी बहुत अच्छा आदमी है, इसको फॉलो तोलो कर दीजिएगा। देखियौ हमर गामके मास्टर साहब रहथिन जे बच्चा सबके पढ़बै छथिन। देखै छियै एम्हर देखियौ एम्हर मानस बाबू दऽ रहल छै साग। देखै छियै साग काल्हि अहाँ सबके बिसरियो गेलहुँ, मतलब तत्व व्यञ्जन छै ने जे हम बिसरि गेलहुँ जे कि की छै। एम्हर साग दऽ रहल छै, देखै छियै एम्हर सब भरि भात देने आबि रहल छै। तऽ पूरा जेना सुव्यवस्थित जेना केटलर सिस्टम नहि देखै छियै अहाँ सब बाहरमे। देखियौ एम्हर हम भात पहुँचा रहल छी जिनका जाहिठाम जरूरी छै, एकदम पूरा मतलब पूरा एकदम सिस्टम बान्हल छै, कतहु कोनो दिक्कत नहि भऽ सकै एहन हमर सबके सिस्टम करल छै जे कोनो भोजमे दिक्कत नहि भए जाइ। देखै छियै साग एम्हर चलि रहल छै, उम्हर दालि भात तरकारी एक लाइनसँ चलि रहल छै, एकदम पीछाँ पीछाँ केओ ई बीचसँ घुमि कऽ एम्हर नहि निकलि जेतै उम्हर नहि निकलि जेतै। देखियौ ने पतरी दिस देखबै छी छियौ ई कहिया टाइम खा लेबै लो जा। हां देखो हमरा देखा हम भी है यहाँ पे, हमहूँ छियै एतऽ, हमहूँ छियै, हमहूँ छियै एतऽ। पानि शुरू भऽ गेल, लागै छै फव्वारा के देखियौ शुरू भऽ गेल, पूरा सेट छै। आ देखियौ उम्हर पानि शुरू भऽ गेल छै, इम्हर सकरौरी प्रश्न शुरू भऽ गेल छै, एकदम दुनू एकदम साथमे चलि रहल छै। देखियौ वाटर प्रूफ जे पानि पड़ा पाथर सब पड़ा कुछो कोनो टेंशन लै के जरूरी नहि छै। सब भए गेलै ने। चल उठा के ना ये साइड में मत नहि भाइ, देखै दौड़ तो दौड़ ही चल। आब देखियौ सकरौरी एकदम भयंकर चले, धमगिज्जर सकरौरी खेलखिन सब, बुझलियै ने। आब दही चलि गेल छै, ओहोमे दही की मटकूरी वाला दही, एकदम शुद्ध दही। आजकल जे सुधार वाला चलैया ओ खरपका दही जे खेलाके बाद एकदम बीमारी भए जायत, बुझलियै। ओ नहि, एकदम शुद्ध मटकूरी वाला दही, पोरलका दही। देखै छियै भयंकरो पानिमे हमसब देखियौ परसनाइ नहि छोड़लियै। तीन चारि आदमी हमसब छियै जे एकटा हम रहियै, गोविन्दा रहियै आओर 2-3 टा युवक सब रहियै जे परसनाइ नहि छोड़लियै। आ तऽ अन्दरमे लागल छै 15-20 टा बारिक सब, हमसब बस 4 आदमी पहुँचा पहुँचा के दऽ रहल। देखै छियै हमर नुनू बाबूके बाल्टीमे देखियौ तरकारी लऽ के जा रहल छै, एकदम भीज भीज के फूल एकदम चललैए मेहनत, कमी नहि छोड़लियै। बस जे सब लोग एलखिन हँ हुनका बैसा के भोजन कराबैमे कोनो दिक्कत नहि छै। पानि पड़ै पाथर पड़ै हमसब पूरा लागल रहियै, बुझलियै ने। देखै छियै हमर गुलशन बाबू घी प्रेस केलखिन। हमर देखियौ भाइजी कोनो चीज लए कऽ जा रहल छै। हमसब 4-5 आदमी रहियै जे सब गोटा एकदम सब सामान पहुँचाबै रहियै। बाकी सबके कहि देले रहियै जे अहाँ सब परसू हमसब बस अहाँ सबके सब्जी पहुँचा देब। एकदम देखै छियै हम एकदम भात लए कऽ जा रहल छियै, एक हाथमे कठौत छै भातके, एक हाथमे देखै छियै छत्ता लऽ कऽ जा रहल। देखियौ इहो बैचमे आब सकरौड़ी चलनाइ शुरू भऽ गेल छै। देखियौ पूरा धमगिज्जर भोज चललै, बुझलियै ने? पानि पड़लै तैयो कोनो दिक्कत नहि भेलै भोज खायमे आओर खुआबैमे। 10-15 टा बैच चलैए। देखियौ कोन वीडियो कोन बैचके छियै तऽ नहि कहि सकब, लेकिन भयंकर धमगिज्जर भोज चलै। देखै छियै हमसभ पसीनामे पानिसँ भीजल छी, लेकिन एकदम परसि रहल छै। एम्हर देखियौ छोटकाके देखै छियै पूरा मेहनत कऽ रहल छै सकरौड़ीके। एम्हर देखियौ पानि छै आ पानि जे पड़ि रहल छै अहाँ सब बैकग्राउंडमे देखै हेबै। देखियौ सब भिजल, जते बारिक सब सब भिजल छै, देख रहल छियै। एम्हर एम्हर सकरौड़ी चलि रहल छै। देखियौ एकदम घिचने जाउ अहाँ सब, अहाँ सबके चिन्ता नहि लेना छै। पानि पड़ै किछो पड़ै, हमसब खुआबै लए तैयार छी, अहाँ सब बस खाय लए तैयार रहू। सब वीडियो बढ़िया लागै छै आखरो वाला। अखन देखियौ 12:10 भऽ रहल अछि। आब अखन भोज सम्पन्न करि सकै छी। आब हमी इएह 10टा बचल छी, जे सब देख रहल छी कार्यकर्ता सब बारीक सब। आ देखियौ भयंकर पानि पड़लै, पानिमे भीज भीज के परसलियै, देख रहल छी पूरा कपड़ा भीजल। देखियौ स्थिति देख रहल छियै, देखियौ पूरा पूरा देखियौ पूरा लागि गेल छै घर जाके बदले पड़तै तरकारी सब। बाप रे, घर जाके पूरा खोला पड़तै तऽ कुछो भए जेतै, बुझलियै? सब एकदम सम्पन्न भऽ गेलियै, कोनो टेंशन नहि छै, किछु ठकायल नहि गेलियै, सब नीक भऽ गेल छै। एखन आबि गेल छै पंडाल मे, उ साइड छै नीचा मे व्यवस्था रहै, एहि साइड टेबुल कुर्सी व्यवस्था रहै, ठीक छै? ई भाग भगवान के महादेव के कहियो जे कि पानि तऽ पड़ल तर तरा के, बुझलियै? से वीडियो मे अहाँ सब देखले हेबै, लेकिन पानि अंदर नहि घुसल तिरपाल मे, बुझलियै? जकर कारण जे कि भोजन करे मे कोनो दिक्कत नहि भेल। पानि पड़ैत रहलै, इम्हर भोजन चलैत रहलै, दुनू काज एकदम संयम से व्यवस्थित ढंग से पड़ल चलैत रहलै। एखन राति के बजि गेल छलै 1, बुझलियै? भोजन भात सब कम्प्लीट छै, आब जायब घर। तऽ उम्मीद करै छी ब्लॉग नीक लागल होत, तऽ कलका ब्लॉग के इंतजार करब। रसगुल्ला वाला ब्लॉग केले ने, रसगुल्ला वाला ब्लॉग के ठीक छै। तऽ उम्मीद करै छी ब्लॉग नीक लागल होत, नीक लागल तऽ लाइक जरूर कर देब, कमेंट बतायब केहन लागल ब्लॉग। बाकी कलका ब्लॉग के इंतजार करू, ठीक छै? बाकी इएह हमरा ख्याल से लागै छै कि 2-3 पार्ट भऽ जायत, कियाकि लम्बा चौड़ा ब्लॉग वीडियो बनि गेल छलै। ठीक छै, चलू गाड़ी बैक भऽ रहल छै, दीवार मे लागि जाय।